छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी तुसारीके सेहो दै छी तुसारी तऽ एके महीनामे पुजाइए तुसारीके विधि दै छी एहिना साँझ साँझमे पुजाइ छै आओर तुसारी जे छै से भोरमे पुजाइ छै तऽ बियाहल जे छथिन से साँझ पुजथिन आओर कुमारि लड़की जे छथिन से तुसारी पुजथिन। तुसारी जे छै से भोरबामे पुजाइ छै आओर दुइए तरफ तुसारी पुजाइ छै। भोरमे लोक अपन साँझेमे रहल ठाँव कऽ लेने आओर भोरे अथीके तिला संक्रान्तिके भोरे एकदमसँ नहा लेथिन आओर नहाकऽ नव कपड़ा पहिरकऽ तुसारी पूजि लेथिन आओर पूजिकऽ आओर तखन दू तरफ पूजिकऽ मेटाकऽ आओर तखन जाकऽ अपन भोजन करथिन अपन जे करले हेतनि सब दिन भोरेमे उठिकऽ तऽ सब दिन कोनो नियम नहि छै जे नहाइएकऽ पूजथिन तुसारी बिना नहेनहुँ पूजै छै भोरेमे उठिकऽ। भोरे उठलक 4 बजे पहिले, कौआ बाजऽसँ पहिले लोक तुसारी पूजि लेलक। तखन जाकऽ अपन नहेलक सोनेलक। नहाकऽ पूजब तऽ आरो नीक रहत। लोक माघ नहाकऽ पूजै छै तऽ आर नीक होइ छै। तऽ ताहि दुआरे तुसारी एक महीनाके बाद निस्तार होइ छै आओर तुसारीके निस्तार एहि संक्रान्तिसँ शुरू करै छै, अगिला संक्रान्तिके जाकऽ निस्तार होइ छै तुसारीके। एके महीना पुजाइ छै तुसारी आओर साँझ तऽ साल भरि पुजाइ छै। तऽ तुसारीके अपने सबके विधि देलहुँ हँ जे बेलपत्रसँ तुसारी पुजाइ छै। आर की कहै छै से उएह बेसन रहल, उड़ीदके बेसन रहल, चाउरके रहल पिठार आ रातिमे गाय गोबरसँ नीप लेलक आ तखन पुजलक। आ बाहर छै तऽ खाली ठाँव चौका लगा लेथिन, पोछा लगा कऽ आ पूजि लेथिन। बेलपत्र सब दिन रहै छनि हुनकामे। शुरुओ दिनमे आ लास्टो दिनमे बेलपत्रे रहै छै, बेलपत्रेसँ पूजा होइ छै। साँझोमे बेलपत्रेसँ पूजा होइ छै, पहिला दिनमे आ दोसर दिनमे। तऽ ई तुसारीके छल अपने सबके विधि। नीक लागत तऽ कहब जरूर जे नीक लागल कि नहि नीक लागल। एहि वीडियोमे इएह छलऽ। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माता।